एकटा हम खिस्सा कहै छी, मुसरी झाके छनि। मुसरी झा प्रातः काल रोज सवेरे सवेरे नहा कऽ गंगा नहाथि आर अथी चानन घसथिन आ पूजा पाठ करैत, पंडितजी रहथि, खूब पूजा पाठ करथिन। चानन जे घसैत रहथि ओहि जलपात्र लऽ कऽ अपन चानन घसैत रहथि। नहा कऽ आयल रहथि, 5 बजे भोरेमे आयल रहथि नहा कऽ। अकट्ठी धियापुता ताहि दिन बड्ड, आब कनि कम अकट्ठपना करै, ताहि दिन बड्ड अकट्ठी सब रहै छलै। ओ बच्चा की केलकै, ओ लऽ कऽ आ हुनका कुकुर रहै ओतऽ सुतल, ओकरा देह पर जल ढारि देलक। जल जे ढारि देलकनि कि मुसरी झा गेला घर। कनिया ओहो रहथिन बड्ड चेष्टगर, बड्ड नेम टेम वाली कते रहती, आ हुनका नेम टेम वालीके बड्ड खतरा रहत, सब जगह ओ खतरेमे रहता। कहलखिन ये एना एना कुकुरके देह पर पानि, आब हम केना पूजा पाठ करब? ओ कहलखिन नहि, अहाँके गंगा स्नान करऽ पड़त, गंगा स्नान करऽ पड़त। गंगा स्नान लए कऽ मुसरी झा विदा भेला। ताहि दिन तऽ बस गाड़ी छलैए नहि, चलैत चलैत गेलथि। गेलथि तऽ एकठुना रुकलखिन। रुकलखिन तऽ हुनका कहलखिन हम तऽ असिद्धे खाइ छी, असिद्ध खाइ छी, सिद्ध नहि खायब। तऽ कहलखिन बड़ बढ़िआँ, अहाँके चूड़ा दही खुआ देब। चूड़ा दही अपन पझायल, ताहि दिन पझायल जाइ छलैए, चूल्हा पर धयल रहै छलैए आ आगि पर पझारै छलैए। तऽ ओ सोन्हगर दूध रहै, सोन्हगर दूध रहै। तऽ कहलखिन कि जे यै कहू पंडीजी केहन दही चूड़ा ई सब लागल खाय लए। जहन देलकनि तऽ कहलखिन केहन? तऽ कहलखिन कि बड़ सुन्दर छलै, बड़ सुन्दर, बड़ बड़ाइ केलखिन। भुखायल रहथि, खेलथि, बड़ बड़ाइ केलखिन। कहलखिन कि जैसे हँ पहिलका जे छालही छलैए से तऽ कुकुरबा खा गेल, चाटि गेल छलैए, दोसरका छालही छलै। आब तऽ मुसरी झा माथ कपार पिटले। तऽ आब कहलथि कि जे हम तऽ कुकुरके पानिसँ गंगा स्नान, आब कुकुरके ऐंठ खा लेलहुँ, आब की करू? आब छटपटायल ओ गाम पर एलथि। गाम पर एलथि, आब मोने मोने किछु की कहत, किछु नहि बजलथि, किछु नहि सुनलथि, चुपचापसँ रहि गेलथि। कहलकै जे जते जानै छै तकरा तते लगै छै। तऽ करी लेकिन अतिच्छ नहि करी, अतिच्छ करबै ने तऽ भऽ जाइ छै आ ओकरा पीछा ज्यादे लोको पड़ल रहत। जय श्री कृष्णा। केहन लागल खिस्सा पिहानी मुसरी झाके? हमसब पढ़ने छी तऽ हम सुनेलहुँ।